चलो देखाबन की सब केलह नहि केलह। की सब करलिए, चल ने देखिए मरवा केहन बढ़िया। तू कते लगानी क्या देबह? तऽ हमर टका छै, हम देबै। टका नहि देबै की? आब माय मरल जाइ छै, भागवत आश्रम कहिया हेतै? तोही ने कमबै, तोही लगानी कर ने, हम कहीं ने करबै। ए तऽ तू कम कमबै छै तऽ हमही टा टका छै देबै? हम कतऽ से देबो से पहिले कह तऽ। हाँ, तू नेतागिरी कर ने, कतऽ से देबै, कतऽ से देबै? हमर कोन टका से पहिले कह ने तू। कोन टका? तो कोन टका करै छै? खाली लगानी तू अथी कर, नेतागिरी कर तू। कह तऽ, एहन तू मरबा बनेल हँ, कतऽ से हम दए सकबै? लगानी करबै, कतऽ से की करबै से पहिले तू कह। लगानी अगर 5 लाख टका लगल छ मिस्त्री के। 5 लाख? तऽ 5 लाख टका तोरा जी हाथ उड़ै छ? अरे बाप रे बाप! कतऽ से 5 लाख टका लाबबै हम से तू कह तऽ पहिले। आ मिस्त्री के देले बाकिए छै। मिस्त्री बाकिए छ? तब आ पंडीजी के लाबै एलो बाकिए छै। ओ सब बाकिए? तब कथी? ओ बाप, हम कतऽ से देबै एते लगानी, एते जखन ऊपर- कतऽ से देबै हम? पाँच सात गो धिया पुता छै, सबके मेंटेनेंस करै छियै, लाबबै कतऽ से टका? कतऽ से लाबबै टका? हम टका टका नहि देबो देबो। टका अपन तू व्यवस्था कए, हम नहि देबो, को टका नहि देबो हम। तऽ भागवत केना हेतै? हैं? भागवत केना हेतै? केना करबै से करे ने तऽ। केना करबै तऽ? हैं? तऽ हमही अपन से कर। कतऽ हमही टा टका छै दियै? हैं? हमही टा टका तऽ छै? हम दिया सकबै ते? हैं, तऽ हमही टा टका छै से दियै? एते हम दिया सकबै? तऽ नहि दिया सकबै तऽ केना हेतै तऽ? हैं, पुछलहो पहिले हमरा से? पुछलियै नहि तऽ तोरा के आब माय छै मरल जाइ छै, आब बूढ़ छै, कहिया मरतै जीतै। मैं तऽ बुझलियै बूढ़ छै, तऽ जमा टका कतऽ से लाबबै हम? एक टका हमर छेबे नहि करै, कतऽ से लाबबै टका? तू अपन प्लॉट छै ने से बेच लिह। प्लॉट? हाँ, तू अपन हिस्सा बेच लिह, तू अपन हिस्सा बेच लिह। अपन हिस्सा हम बेच लेबै? हाँ। कथी के घोंघा छै तखनी से? कथी होइ छै ये? बाप रे बाप, ई 5 लाख टका मरबा में लगा देलकै। तऽ लगा देलकै तऽ यहाँ हाय सोच किया करै छै? ओ अपन करतै कि ना खर्चा? कहै छै हमरो दै लए। हमरा ओते टका नहि छै। सात सात गो जे धिया पुता छै सेकरे पैतवाल कर देतै, इएह कर देतै। के खाला? हमर धिया पुता के पैतवाल बुढ़िया के ठीका नहि लेना छियै। यहाँ ठीका लिअ, हमरा बुढ़िया सुढ़िया से मतलब नहि छै। हम अपन बाल बच्चा ले, अपन काल्हि के जीवन ले नहि सोचबै? आ बुढ़िया के जग जात में जखन हम सब पैसा उड़ा देबै तऽ हम कथी अपन बाल बच्चा के खिएबै, पिएबै, पोसबै, पालबै? हाँ, अच्छा, हिस्सा लेबै ने, एक एक धूर छोड़बै। कथी ले छोड़बै? अहाँ अपन हिस्सा बेच के करू, बिकिन के करू, ओहि से मतलब नहि छै। हम एक धूर नहि, एक इंची नहि बेचबै। दिअ टका छै से दिअ पड़त। कथी के देबै? कथी कथी ने के? देबै? खर्चा कर टका, अहाँ अपन हिस्सा बेच के। ए, एको टका फूटी कौड़ी नहि देनहार छियो हम। तऽ हमहूँ जमीन बेच लेबै, दए देबऽ। बेच हम हम अपन हिस्सा बेच लिअ तू। अपन हिस्सा बेच लिअ। तऽ हम ए, देह ए। क्षमता अथी नहि छल, ओते क्षमता गैर में दम नहि छल तऽ नहि करबे तियै। माय के जग जात मुंह खोलै छै, बड़का बड़का लोक लग जाके माय के हम जग करबाबै छै आ लगानी लेबै में गैर फाटैये। ए, लगानी लगे गैर फाटैये। मैं हमरे टा जनमेलकै, ओकरा नहि जनमेलकै? जनमे नहि छै तऽ, जनमे नहि छै तऽ अपन अपन ले नहि सोचबै? हम उती छोटा छोटा धिया पुता जनमे तऽ तकरा ले नहि सोचबै? तऽ अहाँ अपन सोचू ने, छोटा या सातटा 10टा जनमेलकै। हमर टका बूढ़ा पेंशन वाला इएह लै छै, हमर दै छौ? कथी तऽ बूढ़ा पुलिस कते 4000 टका महीना उठै छै? कते टका उठै एक छै? टका होइ छौ? एके टका उठै छै। हमरा बेचिया सब बुढ़ी तू। कोन देखऽ दै छै? एके टका उठै, 4000 टका मे की तोहू हेतै? मार जामो के मंडलियो यै। बाकिए छै। कथी ला हल्ला करै जाइ छियै अहाँ? ई एते भयंकर मरवा जे बनेने छै, 5 5 6 6 लाख टका खर्चा भऽ गेल छै। नहि अखनी तला पंडीजी के देल छै, नहि कीर्तनिया मंडली, अठजाम भागवत हेतै, भोज काज हेतै, कतऽ से ई 5-7 लाख रुपया जे 10 लाख 10 खर्चा लाख हेतै? लागि गेलै, ओ ठीक छै भौजी। हाँ। हम नौकरी लै कऽ मरबा देखियौ कतेक नीक बनेलकै। एकेटा माय छै, फेर से जान उठ पैदा लोक करतै। ए, जा, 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 नौकरी जा, लै कऽ हम जा, जा, फरिएबै। जा, जा। नहि बनऽ दह तू कर देबऽ भैया। टका? ए? आइ दुनूटा आना मौगी सुनू। मुर्खा के गप नहि सुनिह तू। तोहे टका देबह? हाँ, हम नौकरी लगबै। हैं? ए? नौकरी लगबै ले हम। लिअ। धर बजै छै जब लोक के टॉयलेटे साफ करा के मौके माय के जग जाप हमरा आर के नहि सकबै, नहि करबै। ये चलू ये। जते खर्चा हेतै लगतै। कतऽ चलू? कतऽ? चलू कतऽ? घर जाइ छी। एबरिये फरिया लेबौ। कथी फरिया लेबै? तीनटा बेटा जन्मेलियै ने, एकटा दूटा तीनटा। तू की कहै छी, हमर फाट चलि जेतै? ई मरबे देख कऽ जी उड़ि गेलौ। जी नहि उड़तै। हम अपन साथ ये बेटा 5 बेटी के की लाख के करियै? मरबा देखली आ 2 लाख मिस्त्री लेलकै, नौकरी लगा 1 दियै। लाख मंडली लेतै, 3 लाख भोज में सटतै। सबटा जीविका बेच लेबै आ तीर देबै ककरो कुत्ता। हमरा आर के अंशबंडा छुटिया दिया, तीन फाट लगा दिया, जे मन हैत अपन फाट में से से करै। अंशबंडा नहिरा से खौछा में के लाबने रही, अंशबंडा छुटिया के देबो। खौछा में नहि तऽ हमरा फ्री में जन्म रही। अखनी जे सात को धिया हैं? पुता छै ओकरा कथी बटिया हम लगा ओकरा देबै? बटिया लगा देबो, पोसिया लगा देबो ओकरा। तोरा खातिर हम जग जाप नहीं नहीं करियै। अपना तऽ मारबे हम नहि करबै। सकबै ने। सुनू ने, अपना तऽ मारबे। चलि जाय अथिया में जे भगता जे देबै। कोई न केलकै अरिया में सेठ जाम भागवत हम नहि छै एते ए, जो रे, हमरा जीव एना घाटा सुन- कर नहि देबो। करबै ए! एकटा फूटी कौड़ी नहि देबै। एना सुनू ना कोनो गाम घर के जेतै लंदन से अमेरिका के आदमी सब एते देखै लए तब ने ओतऽ टका लगेली मुँह जका लंदन जका ई असकल लंदन वाला बोलै छै या चलू ने एकरा तब ने ओते टका लगाने लगलियै दुइये भाई करबै नहि तऽ अहाँ आरके नहि पुछबै अहाँ आरके भारी लगाइए ना अरे नहि। दुइये भाई करबै नहि हमरो आरके। पुछियौ, नहि पुछियौ। नहि, नहि, सखी, नहि पुछियौ। इतनी के हन यौ। आ दुनू जम्मे में दिल टका सोच देलियौ छै। ओकरा आरके। ए, हाँ? दुनू टा जग करबा लगलै हमरा सब नाम खेल भागवत तोहर दुनू छियौ। के डाक के भेलौ रे। सब खेल तोहर छियौ। का पैसा नहि चाही दुनू टाका उठा उठा के खा फूटी कौड़ी दै तभी छियै मैं तोड़ ले रही हो हाँ तोहर पटा ले रही हो हम तू मैं आने रही हम ये चलू नहीं, ये नहीं, नहीं, तू हमर भाग, जा, भाग, जा। टका दे बेर में ए मैं नहीं हमरा हेतै ना जग बेर में हर हर खटखट करबी तऽ बुझि जाइ हम ने तोरा जग में खेबो नहीं रहबो नहीं टका देबो एना सुन मैया रे तऽ चलि जा मैया। जो ना एना चलि तू देबै। नहि देबौ फाट लेबै तोरा खातिर तऽ एना सुन ना उ जमीन तो राजबाज के तोरा नाम से थोन 10 धूर हाँ। वो हमरा सार के नाम से बच अपने ए ए कथी कथी करते अपने ना। जगने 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 कर दिया ए, दुनू प्राणी के देखै छी जगने कर दिया हम फिर भी एकरा से ए, हाँ। अखनी जाके पूजा करू सब कहाँ हमर हिस्सा छुटिया दे जब हाथ से करे से कर। हिस्सा वाली हाँ, हमर रे। हिस्सा छुटिया दे रे बाप का मेनर हाँ ये चलू हिस्सा गाम वाली। समाज में लोग हमर छै बाप ना। कमाने ना ये चुप बाप ना। हमरो my कमेने छै ना बाप कमेने छै हमरे तोरे का छै हमर छियै ना हम जे खर्चा हेतै करबै एते नहीं बोल बुझली कि ना बचबै केना ने बोल ना। हमरा के जग करेबै चल my के हेगे मैच छोड़ दे लड़ाई नहीं कर छोड़ दे शुभ शुभ काम में लड़ाई नहीं कर ए दुनू के छोड़ दे ए दुनू एकटा के बेटा नहि जनमेल हां चल, अरे चल। फाट चल जे खर्चा चल, होतै से चल, देबै। चल, मन के छोट करे राज बिराज जेबै हाँ। मुद्रा हालबै अपने अदालत तीन फाट लगा देतै अपन हिस्सा में से बेचो आ बिकनो आ किछो करो से हमरा मतलब नहीं चलू, अखन चलू। अपना और में नहीं बात ना अखनिये बाजार जेबै हम लोग चलू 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 पहिले पास कए दो ओकरा जमीन चल जतेक जगह जमीन छै जतेक खर्चा पड़तै ने हाँ। सब करबै हम आ बाद में जगह जमीन तो बेच देखी के हमरा दऽ दिहऽ जगह बेसी बेचो नहि पड़तै नहि बेचऽ तोरा आरके पड़तै, ओना हाँ। जी के उड़े छौ दुनू तऽ अखन कुमार छी ने हाँ जग से जे उगरि जेतै जमीन तोरा दुनू भाई के बरबरि के फाटि देबै अंशबंडा कए देबै ओकरा एकटा इंची नहि देबै हमरा जग में ई हर हर आ खटखट केलक एक इंची नहि देबै ओहि ओकरा। दुनू प्राणी के my नहि पूछबै जग में पैसो नहि दिहे तोरा खातिर देखली मूर्ति जखनी कते से ई मड़बा बनलै मिस्त्री एलै तहिये से अठो बजर गिरेला चंगना करे छै हर हर खटखट आ हैं? मूर्ति तोरा खातिर देखी कतेक नीक हम मूर्ति लाबल लाबली। देखी पहिले 60,000 में ई मूर्ति लाबलियै तोरा खातिर देखी पहिले मूर्ति देखी अबने जे बनेने छै देखी तऽ तऽ हैं चल चल ना my के हे अगरा भोजो खाले दे देबै चल हमरा ई जग अठजाम भागवत पार लगा दिह ओहि दुनू हमर प्राणी बेटा के सब जान भोज उपाय खाइ देने छै। ला नहि देबै भोज चल खाले नहि देबै एको एकटा किछो नहि छौ, पूछबै लेकिन तू कहना रही my गे तोहर भागवत पर मड़बा जे बानवे भागवत पर बैठबी देखै ला आदमी एतै आदमी my गे लंदन अमेरिका देखी तऽ कते बढ़िया सब बनेने ठेस आदमी एते देश विदेश के आदमी देखे ले एते मड़बा ओही दुआरे ने मड़बा के एहन बनल गेला हाँ जे खर्चा पड़तै ओकरा करबै जा होइ छै ओकरा बहु के झड़की उठे उठा दे ओहिमे। महिला मतलब बाप my दादा दादी तऽ केने ने रहै कहियो देखने न छलै तऽ छाती फाटे चलो हाँ। मनसा ए, नजर फाड़ देबो खतुरनी तोरा के मुंह नहिरा केना केना होइ छौ my गे नजर खतुरनी फाड़ के देबो देखी तऽ हम जे मुंह केना जज केना करबै। होइ छलै देखली मुंह केना केना होइ छलै ए, कहियो तऽ बाप my दादा दादी खानदान में तऽ केने ने कोई छै। न केना छै देखना रहतै चल तब ना ने। वो बूढ़ हेतै ना तब ओकरो ओहिना बेटा आर करतै चल ना। एकदम दिल खोल हाँ के चल दिल खोल के करबै जे लगतै से हाँ, देबो से चल। हम खड़ा छी।